हरदी पियाल छी तो करत से आइ तऽ मुड़ी मथुरा ये ओना भैया के देखलियै ये सानू। ए ओना देखलू फोप काटैया हे ओना मात्र जाउ देखब नहि देखलू हम। गाछी तर में देखने रहियै। हां हां ओने सुतल रहबै खाता हम देखलू तखने। आइ तऽ मुड़ी मथुरा के हम छोड़बै नहि एकरा। ई जे हमरा खेत में जल दे से ई करके हम जाइ छी कोदारि पारै ला, कोदारि घरे सुतल छै केना पैसे का मोन रहै छै कि उठा के लऽ कऽ कदवा में जाके फेंक दी। ये सुनै नहि छियै? हे जेना देह में घून लागि गेल छै तहिना सुतल छै, देखी न। ए कोन मालिक के बेटा छियै? हैं अहाँके काम काज नहि कनियो ने जे काम काज करबै, लाज शरम ये कनियो कि नहि अहाँके बचल घरमे? बेशरम कहाँ के लाज नहि होइ छै परिवार के। जौन जे गेलै भोरे खेतमे, कहलियै ने अहाँ नाश्ता लए कऽ जाइ छियै, हम कोदारिओ पारि लेबै तऽ गेलियै अहाँके निकली। ध्यान कतऽ यऽ? नहि सुनै छियै? अरे रौ ने नींद नींद पड़ि गेलियै, बड़ी जोर से नींद लागल रहै। रौद देखै छियै ने कते छै? रौद कते छै तऽ हमरा रौद नहि लगै छै, अहीं टा के रौद लगैया। काका आर के बैठल छै तऽ ओते गारि कथी लए पड़ै छै? गारि नहि पड़ल तऽ मुड़ी मोचरा हर समत रहै छै सुतै मोन, जेना देह मे घून लागि गेल छै तहिना करना रहै छै हर समय। ए अहाँ जते गारि पढ़ै छियै और बेटी पुतो गाम में छै कि नहि छै? भैया ठीके तऽ कहै छलियै, हम देखा देलहुँ ने, देखलियै सुतल रह ने। लाज शरम होइ छै से देखै नहि छियै? एहिना 3-4 घंटा सुतल रहै ठाम। अहिना के सब सीखै छै। हमे देखा देलियौ भैया, हम देखा देलियौ। कथी सीखै छै एना से? तऽ तू खेत क्या कर छियै? सीखै छै एना। ये उठबै आ जेबै कि नहि? लोक सब हमरा बात सुनबै लगै छै, कहै छै एना हम सीखै कदवा छै। कए हम देने सीखै छियै, छियै तऽ कदवा आब हम सुखाइ सुतल रहै छै ने, छै, फेर गाछी पानि हेतौ तरमे। फेर दैत रहियै। एहिना तऽ नीक से फेर करी तू ने थमैत रहियै तऽ पानि हेतौ तऽ। अरे खेत हमर गलतै, सुखतै कि गलि गेलै, कुछो भए जेतै तऽ तोरा कथी लए टेंशन से बात एकरा नहि छै। टेंशन नहि छै, यो गाम के पड़ोसिया छी ताहि के दुआरे लेकिन कहि दै छै छियौ। ने। गाम के छी ने ताहि खातिर एते कहलियौ। दुनिया में संसार में खेत छै रोपल जेतै, हमरा ओतने खेत नहि हेतै रोपल। चारि इएह दिन के बाद। सुतला से तो रोपल ई सुतै छी ने एना कऽ 4 घंटा सुतल छै। की खा गेल मालिक छली? छियै। ए काका आर के छै कनि असील से बाजू ने, ओते कथी लए खिसियाइ छै? घर में तऽ खिसियाते रहै छै। काका आर तऽ नहि बुझैया। अरे बौआ, लाज धाज नहि राखै छै एखन, बुझै छी कि नहि बुझै छी? की कहते जो हमरा? जो आबो लाज सुतु उठि कऽ जो। उठबै अहाँ जेबै खेत से कहू हमरा। हम जाइ छियै भौजी। खेत में जा लगनी काम कर। खेत में जौन छै, खेत में हम जेबै, खेत में बिया उखाड़े ला अहाँ नहि जेबै? चलू चुपचाप बिया उखाड़ब, हम जो भनसा बौआ, करके जो, भात एक लए उखाड़ के राखि दियौ, काल्हि खुमा कदवा कर। जरूर फेर सुतै बोल छै, पानि देत ने। उठू ने, चलू। नहि आइ बिये उखाड़ि ने लिअ, काल्हि रोपबै, रौद जरूरी नहि छै। चलू आइ बिया उखाड़बै, आइ रोपबै, बाढ़ि चलि एतै फेर डूबि जेतै खेत। ए भगवान, चट बाढ़ि है एतऽ? हँ बाढ़ि आबै छै, चलू आ रोपि चुपचाप। देबै, बाढ़ि एतै तऽ सबटा गलि नहि जेतै फेर? नहि गलतै, चुपचाप चलू ने। रोपलहा धान नहि गलै छै, बुझलियै ने? चारि गलतै दिना तऽ बिया उखाड़ि लिअ तऽ अखनी रौद कपाल नहर टूटल छै, रोपल भए जेतै। हमरा अंगुरी लगल यऽ अखनी हमरा। देखै छियै, देखै छथिन केना भैंस जकाँ सुति रहलै आ ई कहै छै जो कि बौआ, गारि जो, जो, पड़ै जो। छियै। जौन से बजेतै। रौ देखै छी ने रौद कते छै हमरा। चलू नहि ये उठू ना, कहै छी नहि सुनै छियै? घर से बाहर तक एके रंग करैत रहै छै। हम करै छी कि अहाँ करै छी घर से बाहर जकाँ एके रंग? एलियै तऽ खेत देखलियै रौद तऽ हम कहलियै एकरा सुति रहै छै, अखनी नहि जेबै हम कोनो कदवा तऽ तदवा। सुति रहबै तऽ अहाँ बिया नहि उखाड़बै? यै अहाँके की मोन मर्जी मे यऽ से कहू तऽ हमरा। की अहाँके मोन मतलब काम करबै खेतमे कि नहि करबै अहाँ? काम करबे करबै कि आ 2 दिन के बादो नहि हेतै काम? कोनो जरूर छै रौदे में खून भए जेबै? रौद छै यार, देखियौ कते छाहरि करना छै। देखियौ तऽ सबटा जौन और सबटा लोक काम कए कए घर छाहरि में बैठल। उ सब आयल छै खाय लए, अहाँ तऽ खा के आयल छियै ने। चलू चुपचाप बिया उखाड़, ओतऽ लगे मे यऽ, छाहरे मे रह, बिया उखाड़तियै ताबत नहि हेतू। जहिना 4 गोड़ा रहै छै तहिना बजैत रहै छै, तहिना घिनबैत रहै छै। अहाँ एहन काम किया करै छियै जे घिनबै वाला? हम एलियै सहारा जान के, गेलियै एहिठिना हेतै, सहारा काका आर जान के सब गोड़ा रहतै, एहिठिना सुतबै, एहिठिना नहि हेतै। आ हम केहन गेलियै अहाँ एहिठिना चलि जेबै। एहिठिना अहाँ की करबै से कहू ने हमरा। एते रियल हमरा तऽ मने नहि कहियै अखनी काम करै लए जाय अलियै ई ना ना जाउ। हे जो बहे, अखनी जूड़ छै बुझली, काम करतै जौन। कनिया नीके गप कहै छौ। सुतै वाला टाइम छै, आबि कऽ सुति रहै छै आ कखनो 10 जखनी गोड़ा के मोन बीच में तखनी। जाबि के गारि पड़ै छौ, हमरा ओ नहि नीक लगै छौ। नहि पड़ै छै, असगर मे नहि पड़ै छै, ओ तऽ आदमी तामस चढ़ल रहै छै। चलू चलू, यहाँ खेल घर चलू। कोदारि रहलौ कोना काटा रहलै कटल तऽ। चलो छोड़ बुआ, कोदारि कोदारि पर बैठ रहै छी, जल्दी कोदारि पारै लरू। ताहि दुआरे कोदारि तऽ गाछी तर मे गड़ा गेल रहल। चल चल के चल के कए के पठा देबै हम देख। काट सबके बान्हि दियै। हाँ, चलि तऽ गेलैया। आ कहै छै कि धान के जकरा कमी रहै छै से बाप बाप पुतोह रौदमे हरान होइ छै। जाइ छै फेर सुति रहल। हे रे तो कनिया बाजतौ, 10 गोरा बीचमे गारि पड़तौ, तोरो नीक लगै छौ। गौ काका, ससुरारि में देखी तऽ छै हमरा ससुर के से धिया पुता। बुझलिए, बड़ संपत्ति एकेटा 10 10 टा ट्रैक्टर छौ। एकेटा बेटी छै आ सब धन संपत्ति हमरे छै। हम कह हम जेबै रौद में खून हेले मरे के दिन लगलै। आब करबी की तऽ? ओहिना आबै छै बजते अपन चलि जेतै। आइ काल्हि 500 मे जन नहि भेटै छै। नहि भेटै छै जकरा आब नहि तो भेटै छै। अंगड़िया जाइ छी। खेती करिए नहि करबै गो, अपने उ लौल करै छै तऽ के खटतै रौद में? अरे बौआ, एको बीघा तऽ कए ले कम से कम। गेलहा धन ससुर के हम खाइए ना सकबै आ बोलो समझै छै खेती करै। आब ले नीक बात आब कहै नहि छियौ। एतै ओ अखनी। तब एतौ तऽ कनिया गारि पड़तौ तऽ लोक सुनतौ तऽ तोरो नीक ताबत लगतौ। तोरो रहबे करबी, चलि जेबी राज काज पर। कोदारि हमर देखिए गो, हमरा उम्मीद नहि। कोदारि देखबो?